भऽ गेलै मार्केटिंग? कथी सब लेलियै यऽ? सब चीज लऽ लेलियै पाबनि के सामान। लेलियै नहि? देखियौ ओतऽ अहाँके फल वाला सामान सब भऽ गेल, सेब भऽ गेल, ओहिके बादमे संतरा भऽ गेलै, केला भऽ गेलै, ई सब चीज एतऽ उपलब्ध छै। कथी सब लेलियै? के सामान लेलहुँ, बैगन आर मुरई छै। मुरई छै। खाजा लेबै। की हाल चाल अहाँ सब गोटे के, हम गोविंद स्वागत करै छी सन ऑफ मिथिला पेज पर एकटा नया ब्लॉग में। छठि के समय चलि रहल छै और आइ छै आखिरी हाट, तऽ छठि के आखिरी हाट जा रहल छी और अहाँ सबके सेहो देखायब कि छठि के आखिरी हाट गाँव में केना लगै छै। तऽ चलू बनल रहब अहाँ सब पूरा ब्लॉग में और ब्लॉग के शेयर जरूर करबै। चलू आब मिलै छी हाट पर। देखियौ ओतऽ अहाँके मिठाई सब भेट जायत। देखै छियै सब रंगके एतऽ मिठाई, 4-5 रंगके मिठाई रहै छै जेकि डालामे देल जाइ छै। सारा मिठाई एतऽ अहाँके भेट जाइ छै। और आइ अंतिम हाट छै, आखिरी हाट छै, ओहि चक्करमे आइ भीड़ देख सकै छियै, भीड़ बहुत ज्यादा छै। और सुबहे से हाट लागल छलैए तऽ हम तऽ कनि आबऽमे हमरा लेट भऽ गेल, ओहि चक्करमे देख भीड़ो बहुत ज्यादा छै। भीड़ देख सकै छियै। छठिके आखिरी बाजार छै और एहि बाजारमे अखन देख सकै छी भीड़ कते लागल अछि। देखियौ एनी कोबी भऽ गेलै, मिरचाइ, धनिया, परवल, जे सब्जीके लेल ई सब चीज चलै छै। एहिके बादमे छठिके जे भी आदि भऽ गेल, एहिके बाद अहाँके मूली भऽ गेल और गोतीके सामान सब जे होइ छै ओ सब भऽ गेल। देखियौ अभी तऽ आबऽमे हमरा विलम्ब भऽ गेल, ओहि चक्करमे देख सकै छियै ईख सब आब जे छै जे मेन मेन छलै सब पार भऽ गेलै। आब जे अन्तिममे जे बचल छै से ईख सब बाँकी छै एतऽ, कैलाकि हाटमे बहुत ज्यादा भीड़ छलै और आइ आखिरी हाट छै, छठिके आखिरी हाट छै। ईख सब एतऽ बाँचल छै, ईख सब देखै छियै बेच कऽ बैसल छथिन एतऽ। एतऽ अहाँके फल उलके लेल सेब एतऽ सेहो छै, गोभी भऽ गेल और बैगन देख सकै छी। और अहाँ सबके देखाबै छी केना दै छियै सिंघाड़ा। एहिमे सब मिक्स कहाँ है एहिमे? ई एकरा कथी कहै छै? अच्छा ई अरुआ भेलै, ई अरुआ भेलै, ई सुथनी भेलै और एकरा सिंघाड़ा या पानी फल एकरा कहै छै। अच्छा ई हरदी ई आदि, ई सब मिला के 20 के पाव दै छियै। देखै छियै सारा चीज मिला कऽ छठि घाट अर्घमे जे छै देल जाइ छै सारा चीज। देखियौ एतऽ अहाँके मिठाई वाला जते सामान सब जे होइ छै ने, एक जगह आओर देखे ले छलियै, आओर छै अहू जगह। लड्डू भऽ गेलै, लड्डू के बाद लड्डू पेड़ा, और एकरा कथी कहै छै? बर्फी है इहो, चीनी वाला बर्फी। ई लड्डू भऽ गेलै, ई दोसर पेड़ा भऽ गेलै, ओ दोसर पेड़ा है। तऽ अच्छा दुनू अलग अलग पेड़ा भऽ गेलै आ ई खाजा भऽ गेलै। 4-5 रंगके चीज जे छै मिला कऽ इहो सब जे छै मिठाई देल जाइ छै। देखै छियै बेच रहल छथिन। देखियौ अरती पात ई केना दै छियै? 5 रुपये एगो। देखै छियै ई 5 रुपये एकटा भेटै है। और ई भऽ गेलै ठकुआ सबके मसाला भऽ गेल और ओहिके बादमे ई सुपारी भऽ गेल। कोन मखान है? ई मखानके पैकेट भऽ गेलै, ई सुपारी भऽ गेलै और ई मसाला भऽ गेलै ठकुआवला। ठकुआ भुसबाके लेल जे मसाला सब जे होइ है, खजुरिया ठकुआ भुसबा सबके मसाला सब जे भऽ गेल से भऽ गेलै। और ओ जे मूँगफली भऽ गेल, ई सारा चीज एहिमे पड़ै छै। देखियौ तऽ एहिमे एकटा मूँगफली देले छियै और ई कथी बद्धी सिन्दूर देबै ऊपरसँ। अच्छा देखियौ देख सकै छियै अरती पात छै। देखियौ हाटके एतऽसँ पूरा भीड़ देख सकै छियै, पूरा भीड़ लागल है हाटमे। देखियौ चारू कात जे छै पूरा भीड़ लागल है हाटमे। देखै छियै चारू कात भीड़ लागल छै। एनी एनी जे अहाँके सब्जी उब्जी वाला जते सामान सब है, सारा सब्जी उब्जी वाला जते सामान सब, सब भेट जाइ छै। तऽ ईख भऽ गेल, ईख तऽ देखेबे केलियै अहाँ सबके। और ओहिके बादमे देखियौ ई सब मार्केटिंग करऽ आयल छलै। कथी सब लेलियै? सामान लेलहुँ, बैगन आर मुरई छै। मुरई छै, खाजा लेबै। खाजा लेबै। केना देलकौ? 20 रुपए देलकै ये बैगन। हाँ। 20 रुपए मुरई। 20 रुपए मुरई। आधा आधा किलो ले लिए दुनू के। ईख नहि? चल ठीक छै। चल बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। चल ठीक छै, ठीक छै। के वजह से हो अहाँके सेब देखियौ अभी तऽ ओना जते छाँटल है से भेट जायत एतऽ, कैलाकि मेन मेन सब जे छै सब तऽ एतऽ से पार भऽ गेलै, कियाकि लेट भऽ गेल छै आबऽमे ने। ओना जे अहाँ सबके अभी देखा सकै छी से देखाबै छी। और देखियौ ओतऽ जे छै ओ 4-5 टा चीज अल्हुआ सुथनी और पानी फल जे छै सिंघाड़ा जकरा कहै छी से सब मिला कऽ मिक्स छै। ओतऽ हल्दी भऽ गेलै और अदरक भऽ गेलै और ई अहाँके सिंघाड़ा भऽ गेलै, देख सकै छियै। और एनी अहाँके ई मूली भऽ गेल। देखियौ एनी देखियौ देसी स्नैक्स सब जे देसी नाश्ता जे बम कचरी झिल्ली मुरही एहि सबके नाश्ता सब जे छै ई सब तऽ सब दिन रहिते छै हाट पर। देखियौ इहो सबके लाइन छै पूरा, अहू सबमे बहुत भीड़ छै अभी, देख सकै छियै। देखियौ ओतऽ अहाँके सेब फल वाला सामान सब भऽ गेल, सेब भऽ गेल, ओहिके बादमे संतरा भऽ गेलै, केला भऽ गेलै, ई सब चीज एतऽ उपलब्ध छै। देखियौ केला देखाबै छी, केलामे तऽ अभी आगि लागल छै ओना। केना है केला हो? केना है केला? 100 रुपये दर्जन। बाप रे, 100 रुपये भऽ गेलै। देखियौ ऐसे पिछला हाट के छलै 50 रुपये दर्जन, आब भऽ गेलै 100 रुपये दर्जन। भऽ गेलै मार्केटिंग। कथी सब लेलियै यऽ? सब चीज लऽ लेलियै पाबनि के सामान। लेलियै ने? आ घाट पर अहाँके नहि देखलियै घाट बनाबै? आब जा रहल छी, केरवा सब है। आब जेबै? हँ तऽ ठीक है, आओ घाट पर आओ। देखियौ ओतऽ अहाँके केला भऽ गेलै, अनार सब देखियौ बिका गेलै, कनिका कनिक बचल है अनार। हँ देखियौ केला बहुत महगा खतम भऽ गेलै ने। देखियौ केला, केलाके जरूरत बहुत ज्यादा छै और केला जे छै ने मार्केटसँ खतम भऽ गेल छै, ओहि चक्करमे जे देखै छियै रेट सब सेहो बढ़ि गेल छै। जे जे केला दू दिन पहिले 50 रुपए छलैए से केला अभी 100 रुपए दर्जन भेट रहल है। ओहो कात देख सकै छियै फलवला जते सामान भऽ गेल, सेब भऽ गेलै, संतरा भऽ गेलै, ओहिके बाद अनार आओर केला। केला एहिनो बिका गेल छै। आओर ई भऽ गेल अहाँके सिंघाड़ा। केलाके बहुत स्कार्सिटी छै, देख सकै छियै सब केला बिका गेलै, अन्तमे जे छाँटल छूटल छै से सब बचल छै। आब केना केला है? 50, लेकिन बिका गेलै ने, खतम भऽ गेल छै ने यौ, ज्यादा बचल नहि, सारा केला जे छै खतम भऽ गेल छै। देखियौ ईख एते बाँचल छै एतऽ, देख सकै छियै। केना दै छी ईख? केना दै छी ईख? केना दै छियै एकटा? तऽ ज्यादा मोटगरो नहि है यौ। 20 रुपए बिका गेलै। देखियौ मोटगर से 20 रुपए बिका गेलै। आब जे जे बचल छै से सब 10 रुपए पीस अहाँके भेट रहल छै अभी। एहि बेर देखऽके भेटल है जे जते सामान सब है एने सारा सामान सब जे ज्यादातर केलाके देखियौ तऽ केला खतम भऽ चुकल छै मार्केटसँ, आओर केलामे बहुत ज्यादा महगा केला भऽ गेल छै। केना केला छै? 60 रुपए दर्जन। देखियौ तऽ 60 रुपए भेट रहल छै केलो, सेहो जबरदस्त जबरदस्त केला छै एतऽ, देख सकै छी। 60 रुपए दर्जन छै, मतलब अभीके मार्केटके अनुसार तऽ सही छै, कैलाकि 100 रुपए चलि रहल छै सब तऽ, एतऽ 60 रुपए अभी छै। आओर केला देखूमे बड नीक छै, से देख सकै छी। 60 रुपए लऽ ले। देखियौ ओहो खतम भऽ गेलै। देखियौ ओहो खतम भऽ गेलै, ओहो खतम भऽ गेलै। 60 रुपए एलै। तू कतऽ नुकायल छला तू? देखबे नहि करै छलियै तोरा तऽ। लोक सब ओनी लऽ लेलकै 100 रुपैआ। देखियौ ओतऽ 60 रुपए दऽ रहल है, ओतऽ 100 रुपए लऽ कऽ लऽ लेली। देखियौ ई भऽ गेल पान पत्ता, ई पान पत्ता है। पान पत्ता केना दै छी? 5 रुपए एकटा छै पान पत्ता। सुखा गेल हो ना? अभी तोड़े कऽ लिए बुझाइ छै सुखायल, लेकिन कहै छै अभी तोड़े कऽ लिए। देख सकै छियै पानके पत्ता इहो पड़ै छै। आओर एतऽ देखियौ खाजा लड्डू सकै छियै, एनियो छै पूरा। देखियौ देखियौ मिठाइके एकटा आओर स्टॉल एतऽ लागल छै, सब रङ्गके मिठाइ अहू जगह छै। देखियौ लड्डू भऽ गेलै, ओहिके बादमे खाजा भऽ गेलै, सारा चीज जे छै अहू जगह छै, बेच रहल छथिन। एहिके साथ ब्लॉगके समाप्त कऽ रहल छी आओर मार्केटिंग भऽ चुकल छै, आब घर जा रहल छी। तऽ चलू अहाँ सबसँ भेँट करै छी एकटा आओर नया वीडियोमे। तब तकके लेल एहि वीडियोके अहाँ सब ज्यादासँ ज्यादा शेयर कऽ देबै, आओर नीक लागल हैत तऽ किछु कमेंट कऽ देबै। ठीक छै, चलू मिलै छै आब अगला वीडियोमे।